कोन सा गेम खेलै छी तू सब? हमरो खेला दे। हमरा हेतै खेलायल? हूँ, ए ओ ठोक देलियै। अहाँ खेल के देखाउ तऽ मीनू, केना देखै छै? वाह, तऽ हाईवे पर लए जा रहल छी अहाँ। अंडरग्राउंड रोड छै की? हमर सबके जमाना मे तऽ एहन नहि छलै। हूँ, ठोकि देलियै एतबे। जी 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 जी। आब बड़का बौआ खेलाइया, कऽ देलक स्टार्ट। आब देखै छियै एकरा होइ छै कि नहि खेलायल। मीनू बाबू तऽ ठोकि देने छलै। आब देखै छियै सप्रियम बाबू कतऽ तक लऽ जाइ छै। बाप रे, एते स्पीड! वाह, ए ए ए, जेना लगै छै मिथिलावासी अपना सबके जमाना मे एहन गेम नहि छलै। देखियौ कते स्पीड मे लए जा रहल छै। वाह, कमाल कऽ देलियै सप्रियम बाबू अहाँ। हूँ, देखियौ वाह, कते स्पीड मे चलै छै सप्रियम। हैं, ओ ठोकि देलियै। मीनू बाबू अहूँ फेर से खेलेबै? अच्छा, तऽ मिथिलावासी आइ बच्चा सबके साथ मस्ती कऽ रहल छी। काल्हि एकर सबके छै छुट्टी, स्कूल के छुट्टी छै ने काल्हि? हैं, मिलै छी मिथिलावासी दोसर वीडियो में। Bye bye.